एकटा जाने पहचान के डॉक्टर साहब है, ओकरा कहलियै यौ कनि दवाइ लिख दियौ। डॉक्टरो साहब तऽ बुझि गेलै कि फ्रीमे दवाइ लिखाउ, तऽ कोनो कागज एन्हरसँ उठा लेलकै, एना एना के लिख देलकै। 3टा दवाइ लिखलकै। बाजारमे जाकऽ कहलियै लऽ लै छी। दोकानवलाके देखौलियै पुर्जा, तऽ 2टा दवाइ जे रहै फर्स्टे दोकानमे मिल गेल। तेसरका कहलकै नहि मिलत हमरा लग, दोसरमे देख लियौ। दोसरमे गेली तऽ कनी काल देखलाके बाद कहै हे एना करू, किछु पाइ जमा करबै तऽ हम मङ्गवा कऽ दऽ देब। हम कहलियै छोड़ि दियौ, देखै छी दोसर जगह। तेसर लग गेली तऽ एगो दोकानदार जे है से बड़ी खान देख सुनिके तऽ ओ दुखि कऽ तब कहै हे सेम कम्पोजिशनके दऽ दिअ, सेम कम्पोजिशनके ई तऽ दवाइ नहि मिल रहल है, बैंड भऽ गेलै। सेम कम्पोजिशनके दोसर दऽ दिअ, वएह काम करत। हम मने मने सोचलियै कोनो गड़बड़ भऽ जेतै, कहलियै छोड़ि दियौ नहि लेबै। कहलियै डॉक्टरे साहेबसँ पूछि लै छी, ओ तऽ पहचानेके है, याद आयल कि नम्बर तऽ हेबे करए। फोन लगौलियै तऽ तखन नहि उठौलक। कहलियै कोनो बात नहि, रातिमे बतिया लेबै। रातिमे फोन लगौलियै, कहलियै ओ डॉक्टर साहेब अहाँ जे लिखने छलियै 3 गो दवाइ, ओहिमे से 2 गो तऽ मिल गेलै, लेकिन ऊपरका जे लिखने छियै ओ तऽ पते नहि चलै, मिलबे नहि करै है। तऽ डॉक्टर साहेब हमर से कहलकै हे ओ 2 गो दवाइ लिखने रही, 3 गो कहाँ लिखने रही? हम कहलियै 3 गो लिखल है, ऊपरोमे नहि है किछो जे से घसरि कऽ आब कथी लिखै छी अहाँ सब? तऽ डॉक्टर साहब ओ हँ हँ मन पड़ल, ए ओ लिखने कहाँ छलै ऊपरमे, तऽ हम ट्राइ करै छलियै, रुकि रुकि कऽ लीड चलै छलै कि नहि, तऽ रीडके घसरि कऽ देखलियै ढङ्गसँ चलै है कि नहि। ताहिके बाद 2 गो दवाइ लिखने छलियै। हम कहलियै आँय घसरने छलियै खाली, आँय दोकानदार सब तऽ ओहो दवाइ दै लए तैयार छलै। एकटा कहै छलै पाइ जमा कऽ दियौ, आ एकटा जे है से ओ देख कऽ कहै छलै सेम कम्पोजिशनके दऽ दिअ। पता नहि डॉक्टर साहबके कोन लिखाइ रहै है आ दोकानदार सबके कोन पढ़ाइ रहै से। जे है से दोकान पर डॉक्टर एलै, गाम घरमे जे क्लिनिक चलबै ओ डॉक्टर जे दवाइ जे से उठबै ने दोकानमे से ओहिठाम एलै, तब दवाइ सब लेलकै आ ओहिमे से जे पाइ देलकै आ किछु पाइ बाँकी रहि गेलै। तऽ ओ दोकानवला कहलकै हे पाइ रहि गेल, कहाँ देलियै, ओहिमे बहुते रहि गेल, पछिलो बाँकी छल, तऽ राखू राखू ने, हे छियै फसौने एकटाके गियरमे, ओकरा से पहिले घींचऽ दिअ ने, ओकरासँ केना होके ठकि ठुकि निकालबै ने, ताहिके बाद अहाँके देब ने। आ बगलमे हम संजोगसँ सुनैत रहियै, तऽ हम कहलियै यौ डॉक्टर साहेब, डॉक्टरके तऽ भगवानके रूप कहै हइ, अहाँके जे हम ठकबै जे हइ से फसौने छी एकटा गियरमे, आँय सुबह तऽ लोक सब कहै होलो कि डॉक्टरके नामके पछाड़ीमे डा जे लिखल हइ ओहिसँ अखनका समयमे डॉक्टर नहि बुझियौ, डाकुए बुझियौ। डॉक्टर साहब तऽ चलि गेल ओहिठाम से। हम दोकानदारके पुछलियै आयौ ई जे है से डॉक्टर साहब कतऽ से पढ़ि कऽ आयल है, कते पढ़ने है? दोकानदार कहैए हे ई डॉक्टर ई थोड़े पढ़ने है, ई तऽ बुझियौ ने डॉक्टर एकरा विरासतमे मिलल है। हम कहलियै विरासतमे केना कऽ डॉक्टरी मिललै? तऽ एकर बाबू पहिले करै छलै डॉक्टरी, बुझलियै ने। आब तऽ लोक सबके सुइया दैत दैत दवाइ दैत दैत ठकैत ठकैत आब काम नहि करै, हाथ थरथराए लगलै। तऽ आब ओकरा बेटाके सिखा देलकै, तऽ वएह देखा देखी आब एकर बेटा डॉक्टरी करै। तऽ बुझियौ ने डॉक्टरी एकरा विरासतमे मिलल है। तऽ हम कहलियै हँ अहे रो भाइ, एते दिन हम बुझै छलियै राजनीतिएमे विरासतमे कुर्सी मिलै है, बाप मुख्यमंत्री रहल तऽ बेटो जे है से मुख्यमंत्री बनि गेल, या नहि तऽ मुख्यमंत्रीके दावेदार भऽ गेल। ई बात सब राजनीतिएमे होइ। आइ पता चलल कि डॉक्टरियोमे होइ है कि बाप डॉक्टर रहै तऽ विरासतमे बेटाके डॉक्टरी मिल जेतै। हैं जब एनाहिए होइ है तऽ लोक सब झूठोके ने करोड़ो करोड़ो रुपैआ खर्चा कऽ कऽ एते मेहनत कऽ कऽ कते कते साल बर्बाद कऽ कऽ डॉक्टरी पढ़ाइ पढ़ैया।